बहते हुए खून की कहानी मोदी से है, इस देश की रवानी मोदी से है। सोए हुए थे जो कल तक हिंदुस्तानी, आज जग उठे हैं इस देश की नौजवान जो मोदी से हैं। वाह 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 वाह। अरे भाई ए हो देखे रहिया तू ओतय से लए कऽ ओतय तक, ओतय से लए कऽ ओतय तक बढ़िया बढ़िया शायरी मारे छहो। हैं जानै छ चुनाव तऽ आबि गेलैए। हाँ तें ने हम शायरी मारे रहियै। चुनाव तऽ आबि गेलैए ई बात तऽ सब जानै छै। तऽ जानै छै ने। लेकिन एतऽ मने कि के चोर छियै के चौकीदार छियै इएह मालूम नहि नजर आबै छै। मालूम नहि आबै छौ नजर? एतऽ तऽ सब लागै छै कि नेते रहै। सब नेता नहि छियै। तब सब चौकीदार छियै। अभी सब चौकीदार छियै? तब ई केना भए गेलै? तोरा मालूम नहि छौ अपन देश में केहन केहन आदमी रहै छै? ओहो आब हम समझ गेलियौ। एकटा हमहूँ शायरी कहि दिअ। कह के सुना। मुझे तो अपनों ने लूटा, हाँ नहर में पानी कहाँ था। अच्छा। अरे नरेंद्र मोदी को हराना और दलों में कहाँ दम था। वाह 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 धन्यवाद। अते जोर से हमरा ठोक ठोक के कहब। खुशी मिललै हमरा। ओ खुशी मिललै जे तोहो मोदी के सपोर्टर छै। वाह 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 बड़ा बढ़िया। हमहूँ एक बड़ा ठोक दै छियै। हमरो ठोक देली तू। चल ठीक छै। ठीके छै चल चलो ना, अगर कोई मिलते तो ओकरो सजेशन देबै मोदी के बारे में। हाँ ठीक छै चल। ठीक छै चलो चल। विश्व पलट पर मोदी जी ने भारत का नाम लहराया है। मरियो देखै छियै अहाँ मोदी मोदी सोने का चिड़िया भारत को फिर से बनाया है। वाह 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 वाह। मौगी मौगी कोन मौगी कहै छै? की मौगी के कहतै? एकरा देखी कहै छै मौगी। तोहर जे छै घसकल छी। कौन सुनै मोदी छी? नहि अरे कहै मौगी छियै नहि कहै छै रे। मोदी कहै छै। मोदी कहलिए मोदी। ओ मोदी सरकार। हाँ हाँ वएह तू तऽ जुलुम सरकार। करबी कहै छी मौगी मौगी। मरियो ई तऽ लड़ाई लगा देतौ गाम घर में। मरियो गाँव घर में तऽ खाली मोदीए मोदी करै छै। हाँ की करबै, समाज में सब जे छै ने हाँ अपन मोदिये जी के नाम लै छै। नहि नहि कतहु भी जाइ छियै ने, कोनो भी गाँव में गेलियै ये हाँ तो हर जगह मोदीए मोदी के चर्चा छै। तू मोदी दुनिया समाचार से रहै रहै छै। ई दुनिया से अपरिचित छ से। नहि नहि तऽ की सब करलकै मोदी यौ? मोदी की आब ले करलकै? देखी कहै छै की सब केलकै। मोदी ई पूछक की नहि करलकै। आँय मोदी की न करलकै? की करलकै? अखनी अभी घर तक हमहूँ बुझबै। अखनी घर में गैस चूल्हा रखने छ ने? हाँ, ए, हाँ, हाँ। टका के ककर बोन छियै? क्या के आब मोदीए सरकार देलकै हँ। तब अथी के देलकै करलकै आ तोरा आर के कहै अच्छा। छै मोदी मोदी हैं? सरकार के नाम लै नोटबंदी छौ। भेलै हाँ, तब हाँ। ने मने कि जते नेता सब जनता के खून चूस चूस के बैंक अकाउंट में रखने रहे तब ने। अच्छा तब ने उ सबटा पकड़ेलै। नोटबंदी करलकै तब ने। अरे सहिए में जे छै टीवीओ में देखै रहियै ओहिने बात। हाँ आब समझ में एलै। नहि तऽ हमहूँ मोदी तब जे छै हमहूँ मोदीए के जे छै अभी चुनाव एलै ने हाँ। तऽ मोदीए के हम वोट एतऽ देबो। तक कि डीजल पेट्रोल सबके दाम घटा देलकै ये। हाँ, नहि तऽ ओहो हमरा जे छै ने बाजार गेलियै ने बुझली तऽ जतऽ रहै ओतऽ 80 टका हमरा ओतऽ तऽ जे हमरा तऽ लागै छै कि तू दुनिया में सबसँ नमूना एकटा भगवान तोरे बनेलको रहे। कथी बीजा की बीजा बोलै छी तू रे छौ? एना के अच्छा बोलै सुन छी? ना। हाँ जे कहलियौ नहि की, बुझै छै ओकरा हाँ। नहि कहबी। जे नहि बुझले ओकरा समझा देना छै। बेसी गप नहि कही। कम सब में अपन देश के नेता के सब जानै छै। हाँ विश्व में ओकर नाम छै। वाह वाह तोरा वाह मालूम छौ वाह। ने हाँ। जे भारत के फेर से सोना के चिड़िया बना देलकै ये। कखनो छोड़ा वएह कहै छै, ने। भाग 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 नहि कहै एहो, छै रे। ई बहेरा के वाह, संग में वाह लए कऽ घूमैत कहै रहै छै। छै। ए की करबै आब जे छै ने आबै रहियै ने तऽ इहो संग ई भाग गाना गेलै। में लड़ाई लगा देतौ ककरो से हो। नहि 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 लड़ाइ हमे लगेतै। वाह वाह करै छियै खुशी से तऽ ई कहै छै भाग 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 भाग। नहि नहि समझेबै ने एकरा बुझली एकरा कान में कहबी ने यौ तब की इहो कहै छै ई हेतै। बोलै छै कखनो कखनो हम। अरे नहि बुझली। हाँ बोला। कि मोदी सरकार के वाह वाह करै छै बुझली। एते काम जे करलकै दुनिया में, हाँ वएह अथी से न काम भेलै जे 55 साल रहे तऽ 5 साल में। तऽ कखनो कहै छै भाग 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 भाग। हैं? तोरा कहलियै नहि, धरती भाग, पर से भाग भाग नहि भाग कहै छै। भाग भाग। तू भाग, धरती भाग पर नहि एकटा कहै बोझे छै। छियै। सुनो ने, चला अपना सब लेट होइ छै, जाना छै और काम छै ने। हाँ तऽ कहिया आ छियै कि एगो वोट बात घोटाला जानै छै? छह? की आइ फारबिसगंज में नरेंद्र मोदी आबै वाला छै। है तऽ तू तऽ अखन कहै छी बात, चल ने सब गोरा चलि देबै। कोनो बात नहि छै, हमरो चल लए ने। जायब। एकटा मोटरसाइकिल रहता आ एकटा साथ में नहि हेतै तऽ टेम्पू करबै। एगो बात और जानै छह? की बोल ना। मोटरसाइकिल जा तऽ जानै छै सब आदमी के। तऽ चल ना। ठीके छै। अपन गाँव से जे छै ने हाँ ट्रैक्टरे क्या लेबै आ सब गोरे के बैठा लेबै, बच्चा बुदरू बुढ़वा जे हेतै ने हाँ सबके संग कए के हे, चलि देबै। लेकिन चल। हमरो लए जेबह ने। हाँ हाँ तू चल ने, टेंशन क्या लै छह? चल। हे नहि तू हमरा कोना गाड़ी नहि छै, तोरा नहि, बान्हि के लए नहि, जेबह। के फैंसन में जाइ छै? हे चल ने तोरो देखा देबो ने मोदी के, एहो ई हमर नरेंद्र आधा मोदी दिमाग प्रधानमंत्री के। तोरा टांग में रस्सी लगा के खींचने ट्रैक्टर में चलि जेबै। हे हम चढ़ि कऽ जेबै की? अच्छा चढ़ि के जिया, चल। चढ़ि के जेबी? हाँ। सुनली ना? हाँ चल हाँ, है चल, नानी बहरा पहले ये सुन लेलकै। देखो नहीं पहले तब हाँ, सुन। पहले घीस के अच्छा, चलो। चलू चलू चलू। चलो तैयारी करना हाँ, है, चलो। चलो। सारा दिन का रिकॉर्ड तोड़ना आज है, ऊपर से हम बता दे रहे हैं, इस वीडियो को दिल पे नहीं लीजिएगा, ये तो मजाक है।